राष्ट्रपति नागरिकता विधेयक फिर्ता लेने कहैत नागरिकता विहीन संघर्ष समिति जनकपुर धाम में विरोध प्रदर्शन केलक अछि। सोमदिन नागरिकता विहीन युवा सब जनकपुर धाम के जनक चौक में प्रदर्शन केलक अछि। समिति के अनुराग झा सहित के प्रदर्शनकारी लाखों मधेसी युवा के जीवन बर्बाद करबाक नियत सँ राष्ट्रपति विधेयक फिर्ता लेने कहैत विरोध जनौलक अछि। ओहि क्रम में ओ सब राष्ट्रपति भण्डारी विरुद्ध नाराबाजी सेहो कयने छल। विजय भंडारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। विजय भंडारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। ओ सब तत्काल नागरिकता विधेयक फेरसँ पारित करऽ सेहो मांग केलक अछि। नागरिकता नहि भेलासँ अपना सब वर्षोसँ विभिन्न किसिमके समस्या भोगैत आयल ओ पराग समेत केलक अछि। नागरिकता छै, मम्मियोके नागरिकता छै, लेकिन हमसब कहाँके छियै? हमसब, हमर पप्पा एखन 4 पुस्ता से हमसब नेपालमे छियै एखन तक नेपालमे, लेकिन हमसब ने एखन पढ़ि सकै छी, ने किछो करि सकै छियै। हमसब ने एखन नेपालके प्लेन पर बैस सकै छी, ने हम बाहर जा सकै छी। हमरो सबके मोन करैए ने बाहर जाके, विदेश जाके, लेकिन हमसब नेपालमे पासपोर्ट तक नहि बना सकै छियै। एहन हमरा सबके दिक्कत भऽ गेल छै। हमर घरमे एखन गाड़ी छै, लेकिन हम गाड़ी एखन चला नहि सकै छी। कैला? लेकिन हमरा सबके लाइसेंस नहि छै। हमसब फाइन दे कऽ नेपालके लाइसेंस दै छै, फाइन दे कऽ हमसब गाड़ी चलबै छी एखन हमसब। हमरा एखन मोन करै बिजनेस करैके, लेकिन हम बिजनेस। किछे दिन पहिने नागरिकता विहीन सभक टोली राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के स्वकीय सचिव मार्फत ज्ञापन पत्र समेत बुझौने छल, मुदा अपन सभक मांग संबोधन नहि कऽ कऽ विधेयक फिर्ता लेने कहैत नागरिकता विहीन सब आक्रोशित बनल अछि।